हां, अरे कहि दे मनीष के जे की मतलब यो भाईजी, सुनाय में आयल अहाँ एतऽ भोज ये? हाँ, हमरा तऽ भोज छै, लेकिन अहाँ सबसँ आग्रह है, निवेदन है जे अहाँ सब नहि आयब। हर रोज अहाँ सब झगड़ा फंसा दै छी। कोनो एहन भोजे नहि भेलै जाहिमे झंझट नहि होइ छै। तऽ अहाँ सबसँ आग्रह है जे अहाँ सब नहि अबियौ। हमरा एतऽ भऽ जेतै काज, अहाँ सब बिना रुकतै नहि काज। ठीक छै? ठीक छै भाईजी, ठीक छै। ए देखली भाईजी, आइ अपना सबके नहि बजेलकौ। कुछ हो जाए, लेकिन भाईजी ओतऽ नहीं। भाईजी, ओतऽ नहि जाके छै। नहीं। नहीं जाके छै। बिल्कुले नहि जाके। भाईजी, आइ अपना सबके बड बात कहि देलकै। जाइए के नहीं छै, कुछ हो जाए भाईजी। दीपक भाई, दीपक भाई। हाँ यौ। सुनू, एकटा बात कहै छी। बारिक, बारिक लए कहलियै कि यौ, बारिक लए तऽ सोचै छलियै कहबै। ओ नहि कहै छलै, दू तीन टा लड़का सब, ओ सब काज सम्हारै छलै गाँवमे, लेकिन ओ देखलियै एक दू ठाम झगड़ा कऽ लेलक। पता नहि ककर गलती छै, नहि गलती, पता नहि, लेकिन ओसब तऽ बदमाश छै, बदमाशमे गिनती आबै छै। तऽ हमरा होइए जे उएह सब कहीं बदमाशी केने हेतै। आब सच्चाइ की छै से नहि पता, लेकिन ओ ओकरा ओ सब रास्तामे मिलल छलै, कहलक, भाइजी, अहाँ तऽ भोज तोज छै। हम कहलियै, यौ, छै तऽ, लेकिन अहाँ सब नहि आउ। बुझाय खराब लागि गेलै, बुझाय नहि हेतै, पता नहि। केना हेतै? बीजो करवा देलियै? हँ, बीजो तऽ करवा देलियै, तऽ बारिक तऽ चाही ने फेर। वएह तऽ दिक्कत छै यौ। आब जाइतो केना नहि लागैए, आब की कहै छै। चलू, देखै छियै, किछु तऽ सोचबै। अच्छा, सोचू, जल्दी सोचू ने। हँ, सोचै छी। सब आदमी बैसल छै तऽ बारिक एकोटा नहि। ए सुनलियै भाईजी, तऽ कोइ बारीके नहि छै। तऽ नहि छै तऽ छोड़ि दिना, नहि जायके छै। भाईजी, देखली ने केना बचि गेलौ? अरे, तऽ भाईजी पैघ छै, कुछ कहि सकै, अपना सबके नीके बात ने कहलकौ ए। समाज छै भाई, देखऽ पड़तै ने। भाईजी के भाई पैघे छै ने, कहि देलको तऽ की भऽ गेलै? क्यों नंद भाईजी, जाय पड़तै ने अपना सबके? चल चल, देख लै छियै। चल, कनि भाईजी के मदद कऽ दै छियै। आउ, ओ सब नहि एलै, नहि एलै, रह जाउ। अहाँ सब बढ़ू। तऽ कए गो आदमी छियै? बहुते डोले तऽ। एक आ दू। दू आदमी, एकटा बच्चा सब। लिअ, अहाँ पकड़ू। ओ सब नहि आयल बच्चा सब की? ओकरा सबके बिगड़ि देलियै, पता नहि यार की भऽ गेलै, पता नहि, हेबे नहि केलै। फोन सब तो बैसलो रखले छै। छै। अहाँ सब भेलौ ने? हँ। अच्छा, कोनो बात नहि। बच्चा बच्चे लऽ कऽ बुच्चे। चलू ने। नहि कोनो बात, की करब? बच्चा उठे हेतै बाँटल। की करब? अरे भाईजी, हमहूँ सब छियै भाईजी। अहूँ सब छै है? तखन हम आपसमे किछु किछु कहि देलहुँ, गलती भऽ गेल हमरा से है। कोनो बात नहि। सब आदमी आब पुरि गेलौ ने? हँ। अहाँ सब तैयार करू यौ। अहाँ तैयार करी, जल्दी से पानि आनि लिअ खाली। जाउ जाउ जाउ, अहाँ सब जाउ, तैयार परसू जाउ, जाउ जाउ ने। देखलियै ने देखलियै ने? अच्छा, छोड़ू ने, हम माफी वएह मांगि सब लेब। काज बच्चा। है। हँ, से बुझलियै, वएह सब काज हेतै, लेकिन आब की करबै, बजा गेलै हमरो आवेशमे। नहि कोनो बात, चलू ने एखन अहाँ बैठ चलू यौ, चलू अहूँ जाउ। नून तून तऽ जाय होइ छै सएह बाँटू, जाउ। आब हमर टेंशन खतम भेल, कियाकि सब बारीक सब आबि गेलै। इम्हरा पर तू चप्पल पहिर कऽ।